अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। कपोल में दांत गरा और संकुचियो मले लगला आ हम लाजे भी बस मुंह झाँपि लेलहुँ। दिव्या अहिना जरिते रहला, दिव्या अहिना जरिते रहला। हे एक बेर घटना है, देखे छी हिनका भगवान मुंह कान एते सुंदर देने छनि। हिनकर कनिया बाप रे बाप की पूछे छी, कहलखिन हे यौ सबके बियाह होइ छै तऽ लोक जाइया स्विट्जरलैंड, लोक ऑस्ट्रेलिया, अमेरिका, देश विदेश जाइया हनीमून मनबै लए। अहाँके इंडिया में कम से कम झुमरी तिलैया लग में से नहीं जा होइया। कहलखिन कि हाँ हाँ जेबै, जरूर जेबै, कने टिकट टिकट के मामला छै कने ठंड। कहलकै हाँ जरूर जेबै। किछु दिन के विवाह के उपरांत जब गेलखिन एकटा होटल बुक करेलखिन। होटल बुक करेला के बाद पूछे छी जब लग महीना कलाकार सब ओहि होटल में गबैत रहे, नचैत रहे, आ जते सब ओहि होटल में नवविवाहिते रहे सब अपना कनिया के डाँड़ में डाँड़ जोड़ के नोचैत रहे। कहलकै कि जाइयो, हिनकर कनिया कहै छै अहाँके शौख नहि लगैया, देखै छियै सब अपना अपना कनिया के डाँड़ में डाँड़ जोड़ के डांस करै छै। ई अपना कनिया के की कहलकै से बुझलियै? कहलकै ये सबके कनिया के तऽ डाँड़ छै तऽ डाँड़ में डाँड़ जोड़ के डांस करे छै, अहाँके कोनो डाँड़ अछि? तऽ कहलकै जा हमरा की अछि? कहलकै अहाँके डाँड़ नहि है। तऽ कहलकै अहाँके की है? कहलकै अहाँके डाँड़ नहि, अहाँके तऽ डराम अछि। आब डराम पकड़ि के हम केना परिक्रमा करी?